अरब के सबसँ पैघ पोठा एखन तक के देखाइ दो तम लाही ना कनी हाथ में। दे ना कैमरा लग, पोठा छी। छोड़ा गला हाथ में। हाँ, ले बुआ, रख ले, रख डिब्बा दे। चलि गेलै। चलि गेलै। हुआ पकड़े तो मतलब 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 पैसा पानि में डुबकी मारबै छी। ल ल ल ल। ब्लेड की केली भाई? डन, रिकॉर्ड कर दिए। ए गुरबक बन गेल ना। एहिमे राख, एहिमे। डिब्बा में राख इनका। एक, हाँ। दू। देखियौ, पोठी तरा गेलै सबटा, कनि बचल छै अंतिम घानी। ई अहाँके पूरा सेटिंग भऽ गेल छै। पहिले पैघ तू जा, पहिले तू खो। चिक्की पार्टी के व्यवस्था। एकटा पहिले ले। आइ खेल लेलहुँ बंसी। एक नंबर है। आइ गेल चुप। तो है बढ़िया है एक ना? नंबर अहाँके पूजा आ पोठी माछ। मजा आबि गेलै, एहिमे मेहनत के फल है। चलू, टेस्ट करै छी। तो पहिलो जीवन में खेने हेबै एना? कहिया खेने जिंदगी में एहन टाइप के भुजा? कहै छी। हूँ, जे कथी? दिन बहु अथी आयल छै आ तब ब्लॉग। देखिए, तीन आदमी छै बंसी में, तीन आदमी छै। आब देखै छी, आहा जियो राजा। हैया यौ, दर्शको सब अइयो खूब। दर्शक ने दर्शक से सेहो लिए। हाँ हाँ, हट जल्दी, राख डिब्बा में रे बुआ, हटा रस्सी पर से रे। देखै छियै। भाई, भऽ गेलौ? देखियौ, देखा देने एक पोठी ब्लॉग में। कते आदमी के मुंह से पानिओ चूते ने फेर। चलो, आइए, दै छियौ हम। कांग्रेचुलेशन, पक्का पोखरि। बधाई हो, पोठी हुआ है। एक आगू हम तो माछ मारै छी। लेकिन जे बात छै, दर्शक सही में बड भरल है। आह, माछ ओहि हिसाब से ए ठीक से राख ने, माछ ओंघराइ छै। नहीं खसले रे। ऐसन कैमरा अलग छला। हाय हाय हाय, उत्तम। हैया यौ। ढेर एलौ। सॉलिड। ए सॉरी, पोठी के साइज। अरे भाग, कतऽ कथी कर रहल छै? भाग नहीं, देखी। ले बुआ, राख ले, राख डिब्बा दे। चलि गेलै। चलि और हुआ पकड़े तो चलि गेलियो। दूर रे, बता ये देखी ने भाई, फील्डर बदलऽ पड़ल। ओ फील्डर कैच छोड़ि देलकै, नया फील्डर देबऽ पड़ल। एते मुश्किल से माछ मारै छै, ओ भागि गेलै। यौ, आइ क्रिकेटर क्रिकेट नहि भऽ रहल है तऽ आइ अहाँ माछ मारि माछे रहल से छी। कैच कैच खेलै छै। क्रिकेट के में की भेलै आइ? क्रिकेट में बैट बॉल। क्रिकेट बंद किया भऽ गेलै? भऽ गेलै बंद अपन भाई, माछ मारै छै ताहि दुआरे। ला, तीन तीनटा फील्डर तैनात छै। हम सब अपना हिसाब से काज करै छी। हैया। देखो, अभी देखो, मैं डालूंगा, कैसे खाएगा देख। हम्म। देख बाबू, बाबू देख। मैथिली कंटेंट के ऐसा हैया डाल। छो, हिंदी कंटेंट के हैया। ऐसा डालो, देखो, ऐसा डालो, देखो, टेढ़ा करके देख, तुरंत खाएगा। देख देख, आया। ऐसे ही डालने का होता, देख रे, देख देख देख, देखो, सिखा ना मैं, ऐसे कर। हां, भऽ गेलै। एना कऽ खाउ माछ। देखलिए? देखियो, भाग गेल रहा तखन। कैच से लऽ लिया। उएह पकड़, ए, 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 फेर से भागत यौ। ले राख, एहिमे फील्डर ठीक छै। यही पर चलल नहि, देखी ने। तीन आदमी मिलल छी भुजा के जोगाड़ में, तीन आदमी लागल छी केनाहु मेहनत कऽ कऽ। और ना तुरंत काट कनी टा दबै बोले भाई। आ हम ब्लॉगर छियै मे। केकरा? हम तू वीडियो अखन जन्मे नहि हेतै, काल हम अपने ब्लॉगिंग करै छलियै। एलै है तऽ बुझलियो जे चल भाई, धिया पुता छै, मोबाइल पकड़ा देलियै। ये देखी ने, पहिले डायनासोर मूवी ना फसलो किछु अंदर में। उत्तम, उम्हर ले, उम्हर देखिए, हमारे स्टाफ से। देखी ने भाई, ये अरे हट, कथी फसलो रे? यहाँ गई, यहाँ माछ के जगह की निकालो यौ? ई देखियो, ई बड़का माछ निकाल। आह, एकरो अंगा पे नहि अथी छौ तो झोरा, दुनू बंसी फंसि गेल छै रे। आह, मारा। तो बड़का माछ छौ भाई, ई माछ तऽ बुझी जे विदेश लऽ जाय पड़तै। एहन आदमी सब देखी। देखिए, केहन कचरा फेकने छथि। जे फेकने छथि, हुनका टांग के मारि हमर सीधे दियादे के लोग फेकने छथि, नहि फेकबा के चाही। हाँ, दियादे सब एहन हमर सबके पापी छथि जे फेकला है। जते नीक पोखरि रहे बनायल, नहि खरीदल है तो। खाली झूठो गंदा करे। हाँ, गंदा। बाप दादा के संपत्ति के बर्बाद करिए। एहन अहाँके झोरा में फंसले जे ब्लेड मंगवा पड़ल है। देखियो, झोरा के काटे ला बंसी एहन फंसले से निकल ले। देखियो, बहुत काज के चीज छै। गर्दन में मारि देबै तऽ गर्दन हटि जाइ छै। मारू देबै, राखि लियै मोबाइल के। दुकान ला घुरा देबै हैं? नहि, ओ काज भऽ गेलै, दुकान ला घुरा देबै। अच्छा, कोनो बात नहीं, घुरा देबै। चारिम बोर्ड छै, देखी ने, एहिमे होइ छै कि नहि। तीन में तीन एकोटा ब्लॉग नहि बनेलक ई सब, एहन अगत्ती है। बड़ा दुश्मनी रखने छै। खा गेलै। कैमरा ऑन होइत देरी खेनाइ बंद कऽ दै छै भाई रे, से देखली। हैं, हाँ, अरे यार। कैमरा ऑन बंद रहतै तहने हेतौ, कैमरा ऑन नहि होइ छै। तू क्या लेबही माछ? एहि लए पढ़ाइ लिखाइ केलक माछे लेबै। हैया यौ, माछ के पहरेदारी कऽ रहल यौ। हैया। हाँ उत्तम ए ए बम बाजी। हाँ मतलब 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 पैसा पानि में डुबकी मारबै छी। जॉन भाई हम्म ब्लॉग बनाओ ना देवी कहता है फिर रखी ना पानि। ल ल ल ल ब्लेड की केली भाई? 5 सेकंड का निकाल। यो कोन एंगल में कैमरा बनेली है? ये दूटा एक बार में जियो डन रिकॉर्ड तोड़ दिए। ए गुरबक बन गेला जा। ज्यादा खुशी चलो खराब कोनो हो बात गेल। नहीं, लेकिन दूटा आइले ने एक बार में। जियो खुशी खुशी ज्यादा खुशी कोनो बात नहीं, लेकिन तैयो ई रिकॉर्ड बनले। ब्लेड कहाँ टुकड़ा ना? ब्लेड ब्लेड कहाँ? अरब के सबसे पैघ पोठा अखन तक के दिखाई दो तम गलाही ना कनी हाथ में दे ना कैमरा लग पोठा छै। छोड़ा गला हाथ में। हाँ ई छै पोठा के साइज, ई हेबाक चाही, इएह हेबाक चाही 50 टा तहन ने जे छै तहन मजा आयत। आई बम्बा में छोटकी छोटकी गिधनी गिधनी देखियो, छोड़ नीचा में रखियो, नीचा पटक दे नहीं कुत्ते का। हाँ ई साइज ई असली पोठा है। राखो ई पोठी नहीं है पोठ। बरसात भए तो फिर भए साइज पाइने पर जुआइ छै ने पोठी। और बाद पोठा और कोन छलो एकटा रे? टेंगरा। टेंगरा हां आइए है बम्बा मारल गिधनी। भऽ गेलै 6:10 भऽ रहल छै राति साँझ के। माछो नहीं खाइ छै। आ हम तुरंत टिटभाग ले बजेबो भाई, टिटभागो के टेंशन नहीं हमरा। आ देखियो एकरा जलनशील के एखनो मारैया। माछ गिन लिअ भाई अंदाजा एक बेर देखै छी कएटा बोल लागै नीक सँ। एहिमे राख, एहिमे डिब्बा में राख गिन कऽ। 1 हाँ 2 3 4 5 ओकरा गिनती नहि आबै छै। दही एकटा के दही तो 21 22 दही 23 24 25 30 31 40 49 50 61 66 टा माछ भेल। 66 टा माछ भेलै भाई, आब करे 66 टा भेलै। तखन 50 वाला सही ओकरा मच्छर कुट के आब तू हाथ धो लेगा तो नहीं। और एकर भुजा बनाबै छी मिठाई डिब्बा के पैक कऽ कऽ। 66 टा पोठी भेलै। देखियौ पोठी तरा गेलै सबटा, कनि बचल छै अंतिम घानी। बजा लै छी ओकरो सबके भुजामे दैयै ने, भुजा एकदम बढ़िआँ रहतै। पूरा होइए अहाँके भुजि कऽ सेहो रखा गेलैए। इम्हर प्याज बहुत जल्दी कारोबार शुरू हैत। बनि गेलै माछ, इहो सब आबि रहल अइ आब। अहाँके चूड़ा भुजा इम्हर माछ कम्प्लीट भऽ गेल छै ऑलमोस्ट। ई अहाँके पूरा सेटिंग भऽ गेल छै। उत्तम है जा दो नहीं हेतै, ओ माछ बिछलकै या ओकरो बजा ली। बजा ली भाई, है सबसे छोट भैया आई छौ पर्स के जो एकरो बजा लै रे, तऽ पैघ हेतौ तऽ डेंगा देतौ रे उत्तमा। बाल्टी छै भाई जो जतबे छै ओहिमे मिल बाँटि कऽ कनि मनि कुत्ता जेना सबके दऽ देबै। आब ओ छोटकिन में बच्चा के छोड़ि देलकै। बताउ हमसब आबि गेलियै खाय लए बम भाई, ओ बच्चे के छोड़ि देलकै बेचारा। माछ गिनलक आ छोड़ेलक, बजा लै छै ओकरा। आबऽ दियौ, 100 ग्राम के बच्चा छै, ओकरा छोड़ि देलही। ओकरा एकटा माछ दऽ कऽ विदा कऽ दियौ। देखियौ ब्लॉग हमर सबके चलिओ रहल छै। पहिल पार्ट अपलोड भऽ गेलै पहिल पार्ट। इहो आबि गेलै, हँ इहो आबि गेलै। यार एकरा छोड़ि दे, माछ गिनने रहै, एकरा केना छोड़ि देली? गिनने रहै तैयो नहि किछु छोड़ि दे, 20 टा के 50 टा कहि देने रहै। नहीं वो अनुमान ठीक छलैया तखन, लेकिन 30 पर 50 कहा गेल रहै एकरा। भैया देखियौ भऽ गेलै। इएह लए मोन लागल हमरा सबके, बस इएह शौक छलै। भैया यौ ऑफ सीजन में ठीक छै। एक नंबर देखै छी। आराम से रेस्ट, आराम से बात करना। ममाम ममाम कहते टेस्ट पकड़ को ओकरा उठाय कर टेबल हाँ पर खुशी लगा हमर खुशी ने देबो ने। नहीं नहीं भैया देखियौ पहले पैघ तू जा, पहले तू खो। चिक्की पार्टी के अरे खा ले रे भाई, तू ही पैघ छै, तोरा वर्दा कम छै ने। देख दो चाहिए उसको। देखियौ ने भाई, हाथ वाला खोले छै खाय दुआरे। हो ना ना खो ना रे, इंतजार करे माछ गिनने रहे तू, घीच जाए ना, टेंशन नहीं ले, घीच। अर्णव बता दे, तू ही टेस्ट बता हमरा केहन छै। एकटा पहले ले। आई खेल लेलहुँ बंसी। एक नंबर है। आइ गेल चुप। बढ़िया है एक ना नंबर अहाँके पूजा आ पोठी माछ। मजा आबि गेलै, मेहनत के फल है। चलू टेस्ट करै छी। जोड़ा हाँ हाँ मारलो हम जोड़ा खाइ छ तू जोड़ा, ठीक छै। वाह हैं जे चाही से छै। गजब। किरो स्कूल मास्टर साहब की ओहो वीडियो चला देलकै रे, ओहो वीडियो देखै छी हमरो। एक नंबर छै। देखियौ पोठी। मस्त बना लियो। हाँ, मैं पोठी क्यों पोठी माछ में बहुत तो पहिलो जीवन में खेने हेबै एना कहिया खेने जिंदगी में एहन टाइप के भुजा? कहै छी। तो हूँ जे कथी दिन बहु अथी भुन्ना निकलल रहै ओहि दिन। एहने भुजा खेने रहे? कहिया? तू एहन भुजा खेने रही? नहि, एना नहि, हम सिर्फ ओहि दिन हाँ, तहन फेर पोठी के भुजा। देखियौ चूड़ा में प्याज त्याज दऽ कऽ जे पोठी के मजा छै ने, की करब। एक नंबर बोलते हैं कि मजा। ओ जाओ मिर्चा खाइ जाता। ई मिर्चा नहि। मिर्चा सब नहीं खा रहल है, आगे जो करू। करू छुइए ने। एक नंबर छै की। आप तक कहाँ देख अभी लेलियै। डेली माछ गिना आयत भाई। आप तक माछ गिना मारबे आयत। करब, आप देख लेलियै। ना दुनू गोटा के तीन गोटा मारे दुआरे खेलहुँ हन। हाँ हाँ। ई गिने दुआरे सहायक छलै। आ ई कैमरा पकड़ लगते दुआरे। ब्लॉगिंग केलक एतन दुआरे। तोरा बेसी फायदा में छै तू। कक्का दर्शक में आयल कोनो देखे ला सो। तीने टा लेलो की हो गेलै? एकर फरमाइश सुनू, की कहलकै? कोन पानि लेबही रौ? ठंडा वाला कनि पानि चाही। एकरा दुनिया से नहीं होइया जिंदगी में जीवे है। जोरे रे पानि लेने आबू, आजो डॉन के ठंडा पानि दही ने माँ। चलते चलते। एकरा पेट जरल छै एकरा। आदत छै भाई फ्रिज के पानि। एकरा देखियौ, माछ जे खेबही तऽ पानि तऽ परसहे पड़तौ। बारीक। हाँ, बाकी से याद आदत रख, भऽ गेल फ्रिज के पानि से के। याद रखिहे। देखो ला हाथ धो दे। अपने पीबै छै तऽ बड़ नीक। हम नहि पियै छियौ भाई, हम तऽ जिम निकलबो।